छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे छूटल जितिया, जे लोक कहै छै छुटि गेलै जितिया, हम कोना करब जितिया, से वीडियो लऽ कऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। से अपने सब सुनू आ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। कहै छियै तऽ नीक लगै छै, ताहि दुआरे कहऽके नहि बिसरबै। गलतीसँ ईसब क्षमा करबै, अबैए तऽ नहि किछु, क्षमा करबै। तऽ सुनू, छूटल जितिया, छूटल जितिया किया नहि हेतै? छूटल जितिया अहाँके छुटि गेल जितिया, तऽ ओ जितिया जहिया रवि पड़ै, रविके पड़ै छै या मङ्गलके पड़ै छै, तऽ अहाँ जितिया उठा सकै छी। आब केओ कहै छै हम लकड़ी तोड़ि देली, छुटि गेल जितिया, तऽ लकड़ी टूटि गेल तऽ जितिया छुटि गेल। तऽ अहाँ की करू जे एहि बेर जे छै से छूटल जितिया अहाँ सब उठा सकै छी। एहि बेरके जे जितिया जे छै से पूरा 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 जितिया छै, 24 घण्टाके जितिया छै। तऽ अपने सब ई जितिया, छूटल जितिया एहिसँ उठा सकै छी। के कहि देलक जे छूटल जितिया नहि होइ छै? कोन शास्त्रमे छै जे छूटल जितिया नहि होइ छै? होइ छै जितिया। रवि मङ्गलके जे पड़ै छै तऽ लोक फेर जितिया उठा सकै छी। आ बार बार करैत रहब, बार बार छोड़ैत रहब, तऽ ई तऽ ठीक बात नहि छै कोनो व्रतके। आ जितिया तऽ हमर सबके अजिया साउस रहथिन, से जितिया करिते मरि गेलखिन, छोड़बे नहि केलखिन जितियाके। जितिया तऽ एहन व्रत छै जे कहियो लोक छोड़बे नहि करै छै। आ बार बार छोड़ि देबै, बार बार करबै, से नहि छै। जहन छुटि गेलै अनजानमे जितिया, चाहे कहुना बाले बच्चा लोकके भऽ जाइ छै, किछु भऽ जाइ छै, कोनो घटने घटि जाइ छै, चाहे कोनो बात भऽ जाइ छै, कोनो बीमार पड़ि जाइ छै, जितिया छुटि गेलियै तऽ एहिबेर अहाँ जितिया उठा सकै छी। एहिबेरके जे छै अहाँके तिथि से बड्ड नीक जितिया छै। बहुत दिनके बाद ई जितिया पड़लैए 24 घण्टावला, नहि तऽ कखनो भोरमे, कखनो साँझमे, कखनो 12 बजे, कखनो 1 बजे पारन रहै छलैए, तिथिके हेरफेर रहै छलै। लेकिन एहिबेर सोझे सोझे जितिया अइ जे औँठनो करब अहाँके भोरमे। देखै छियै 5, 5:30 बजेसँ 6 बजेसँ जितिया लगतै नहाय खायके भोरमे, आ तखन जाकऽ प्रात भेने जे पारन जे छै से अहाँके 7 बजेसँ लोक पारन करऽके शुरू कऽ देतै। तऽ ताहि दुआरे छुटल जितिया अइ से अपने सब उठा लिअ। अपने सबके एहि वीडियोमे इएह देलहुँ हँ जे छुटल जितिया एहिबेर उठा सकै छी। एहिबेर बहुत नीक दिनके जितिया छै, बहुत शॉर्टकटके 24 घण्टाके जितिया छै। तऽ अपने सबके शॉर्टकटवला जे जितिया कहै छियै अहाँ सब जे 24 घण्टाके जितिया, बहुत लोक तऽ 24 घण्टाके जितिया करै छै, लेकिन अपन मिथिलामे नहि होइ छै 24 घण्टावला जितिया। ताहि दुआरे अपने सब छुटल जितिया करब, ताहि दुआरे वीडियो धऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।